नमस्कार, जय जगदम्बा। हम मीनू झा अपने लोकनि सबके हार्दिक स्वागत करै छी। अहाँ सबसँ साझा कऽ रहल छी जे एहि बेरका जे खोइछ भरैके शुभ मुहूर्त अछि ओ कए बजेसँ अछि आ के सब कखन खोइछ भरबै ओ सब जानकारी अपने सबसँ साझा करै छी तऽ सुनल जाउ। ज्यादातर लोकसब अष्टमी तिथिके खोइछ भरै छथिन सब गोटे। आ हालाँकि खोइछ 3 दिन भरल जाइ छनि भगवतीके, सप्तमी, अष्टमी, नवमी, ई तीनू दिन खोइछ भरल जाइ छनि। लेकिन अष्टमी तिथिके बेसी लोक खोइछ भरै छथिन। तऽ एहिबेर अष्टमी आओर नवमी ई दुनू तिथि तऽ एके दिन छै। तऽ जिनकर सबके दू तरहसँ खोइछ भरल जाइ छनि। खोइछ एहि दुआरे दू तरहसँ भरल जाइ छनि जे बहुत गोटे कबुला केने रहै छथिन खोइछ भरनाइ, जिनका सबके मन्नत रहै छनि। तऽ मन्नत जिनका सबके रहै छनि खोइछ भरैके कबुला, ओ सब से अष्टमी तिथिमे खोइछ भरै छथिन। आओर जिनका सबके कबुला नहि रहै छनि आ कते कबुला इहो केने रहै छथिन जे हम 5 साल खोइछ भरब या 7 साल एते दिन खोइछ भरि कऽ हम छोड़ि देबै, तऽ ओ लोकनि सब से अष्टमिये तिथि टामे खोइछ भरै छथिन। आ बाँकी सब से अष्टमी, नवमी, सप्तमियो एहि तीनू दिनमे कहियो खोइछ भरि सकै छथिन। केओ जेनाकि अष्टमीके नहि भरि पेलथि तऽ ओ नवमियोके खोइछ भरै छथिन। तऽ एहि बेरका जे महाअष्टमी आओर महानवमी छै ओ तऽ छै दुनू एके दिन 11 तारीखके। तऽ जे अष्टमी तिथिमे खोइछ भरबै, जिनकर सबके कबुला अछि जे हम अष्टमी तिथिमे खोइछ भरब, हालाँकि से सब गोटे एके तिथिमे खोइछ भरै छथिन, लेकिन एना अगर नहि हुए जे अष्टमी तिथिमे तऽ नवमियो तिथिमे लोक खोइछ भरै छै। ई कोनो ई बात एहि बेरटा नहि, एहि बेरटाके लेल नहि कहै छी, हर सालके लेल कहै छी जे नवमियो तिथिमे खोइछ भरि सकै छी। कोन बाइ चांस कोनो मिस्टेकके वजहसँ अष्टमीमे नहि भऽ पायत तखन नवमियोमे खोइछ भरि सकै छी। तऽ एहि सालके जे अष्टमी तिथिके खोइछ भरैके शुभ मुहूर्त अछि ओ अछि 11 तारीखके भोरमे सुबहमे छओ बाजिकऽ 15 मिनटसँ लऽ कऽ 9 बजेके अन्दर, यानि कि 6:15 बजेके बाद आ 9 बजेसँ पहिले एहि बीचमे खोइछ भरि सकै छी जे अष्टमी तिथिमे भरब। ई उत्तम शुभ मुहूर्त छै 11 तारीखके। आओर ओकर बाद से 3 घण्टाके ब्रेक छै। 3 घण्टाके ब्रेक या तऽ कोनो अधपहरा या 3टा रीजन रहै छै। अधपहरो रहल तऽ ओहि बीचमे खोइछ नहि भरल जाइ छै, वर्जित रहै छै खोइछ भरनाइ। आ ताहि दुआरेसँ मुहूर्त देल रहै छै जे एतेकसँ एतेक बजे तक खोइछ भरि सकै छी अपने लोकनि। आ ओकर बाद दोसर रीजन रहै छै जे अष्टमीके बलि प्रदान सेहो रहै छै। तऽ बलि प्रदानके बीचमे बलि प्रदानके सिवाय दोसर कोनो भी काज नहि होइ छै, ताहि दुआरेसँ खोइछो भरनाइ वर्जित रहै छै। आ एहिबेर से नवमी तिथि सेहो छै ओही दिन, तऽ एहिबेर एहि सालमे 2टा पूजा भगवतीके एके दिन हेतनि। महाअष्टमीके पूजा सेहो ओही दिन रहतनि आ महानवमीके पूजा सेहो ओही दिन रहतनि। तऽ ई 3-3टा रीजन छै जाहिके वजहसँ 3 घण्टाके ब्रेक छै, वर्जित छै पूजा खोइछ भरनाइ। 9 बजेके बादसँ लऽ कऽ 12 बजे तक बीचमे 3 घण्टा खोइछ नहि भरल जेतै। अनजानमे भरा गेल कोनो बात नहि छै ओना, हालाँकि जखन पण्डालमे पहुँचबै ओहि मन्दिरके प्राङ्गणमे तऽ अपने लोकनि सबके खोइछ नहि भरल देल जायत। ई हम तऽ देखनहियो छियै, नहि भरऽ दै जाइ छथिन ओहि बीचमे जतेक कालके ब्रेक रहै छै ताहि बीचमे। आ ओकर बाद फेर 12 बजेसँ लऽ कऽ रातिके से 9 बजे तक दोसर मुहूर्त छै जाहि बीचमे खोइछ भरि सकै छी सब लोकनि। ई अछि दोसर मुहूर्त। तऽ काफी टाइम छै खोइछ भरैके बीचमे, 3 घण्टाके जे भोरमे छै ओहियो बीचमे आरामसँ खोइछ भरि सकै छी, कनि सबेर उठिकऽ तैयारी करब। आ ओकर बाद से फेर 12 बजेके बादसँ लऽ कऽ रातिके 9 बजेके पहिले अपने लोकनि खोइछ भरि सकै छी। महाअष्टमी रहतै, सब लोकनि व्रतेमे रहबै। बहुत लोक निर्जल व्रत करै छथि, बहुत लोक फलाहारी करै छथि, बहुत लोक अन्नो खाइ छथि, जिनका जाहि हिसाबसँ होइ छनि करै छथि। तऽ आरामसँ भऽ जायत, ताहि दुआरे से कोनो घाइ घाइ नहि करै जाइ जायब। भगवतीके करुणा, भगवतीके दया दृष्टि सब परमे बरसैत रहए तकर मंगल कामनाके संग सब गोटे कहियौ जय जगदम्बा।